अरे डाल दिहले जादो जी जोरा नामा हो कैली जूठा बारातानामा जूठा बारातनमा कैली जूठा बारातानामा डाल दिहले जादो जी जोरा नामा हो कैली जूठा बारातानामा डाल दिहले- अरे रे रे बहुत पता रे तला सामने हो रे भैया चल भैया एता चोली में रंग ए लगे ए ए ए हमर से जे देखत बहुत पता त थकुई गेल तोरा का ओ भौजी छी हे देखता देखता हे बुढ़बा खा के बहुता त भौजाई बुझाउ रे भौजाई बुझाई हौ बंगा पोता कहीं के हम ये तो सही धज के हम चलिए न मंगला से भेंट कर रे रे बंगा पोता तो दूसरा विचार नहीं हो रे गलत जा हैं होली है होली है बा हट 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 होली है रे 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 बम पोता रे रे हमरा सियान देखा त की कहत रे रे बम पोता रे अरे बा ए ए ए ए अरे बाप रे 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 बम पोता रे ये तो आश्रम विचार न रे रे बेला जा के जन्म रे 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 बम पोता हम्म ये हमरा भरि पाट के धऽ लेला हमर सियान जे सुनतौ तब थकुई दे त बढ़िया जका रे रे या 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 ये सब बुढ़बा खा के बौकरा बुझाए जे भौजाइए भऽ जाए का या भौजी आता खलवा में ये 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 बुआ पोता रे ये बाप रे रे बुआ पोता हमरा जे कुछ होत तब तोरा हम बाप के केस कऽ देबौ आगे ये बुआ पोता रे ये तो रे बेसन मार ये छोड़ रे ये छोड़ ना रे आता खलवा ना भौजी ये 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 मागे ये बुआ पोता रे आगे ये छोड़ ना रे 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 होली है ये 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 होली है त हट कर हट कर रे कहाँ से हट के ना बा आता चोली में रंग लगेबो बंध पोता कहीं के कुछ जे होतौ हमरा त तोरा हम केस कऽ देबौ क्या छै बुझला कि नहीं एक पैक आओ छै मार के त मार के आन रे बेला जिया के बेटा रे सैया दाई के बेटा बंग पोता सब गेटअप हमर खराब कऽ देलक हम केहन चिकन जे है जाइ छली मंगला दोस्त से भेंट कऽ ले आ रास्तामे छड़ा जकड़ि कऽ धऽ लेलक भरि पाँच का पोत खौका के बेटा देखियौ तऽ अहाँ सब ई उचित बात भेलै सैया डाही के बेटा बेटवा डाही के बेटा ई भरि पाँच का हमरा धऽ लेलक आ ये हमरा कोई नहीं है ये हमर चार चकट से है हमर जे ससुर है आ से बह पता जे है भरि पाँच धऽ के एना हो यही बात केकरो बेटी पुतहु के धऽ लेतै अरे हमरा जे कुछो होतै ना तऽ ओकरा केस कऽ देबै अङ्गनामे जाकऽ बैस रहबै हम बुझि लियौ बंग हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।